गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के। स्वागत अछि एगो नया वीडियो में। आजुक वीडियो के शुरुआत भए रहल यऽ अंगना से। 2-3 दिन से वीडियो नहि आबै छल हँ, कनि दोसर दोसर काज में बिजी रहूँ, तेँ टाइम नहि बनै बचै छल हँ जे वीडियो बनाबितहुँ। आब फेर सब काजसँ फ्री भए कऽ आब वीडियो बनेनाइ शुरू। देखै छियै मालिकके हरदम खाली सुतनाइ। पैरके ओहि दिना कहलियै चोट लागल यऽ, कनि अथी करा लिअ काटा, तऽ से नहि करेलक, तऽ एखन तक नहि ठीक भेलै। टाइम लगत ठीक होइमे, भए जायत। भौजी यै, दिअ हमरा बैग दिअ, हम इसकुल जायब, आब लेट होइए। माँ अपन नित्य क्रियामे लागल यऽ जे डेलीके रूटीनमे। देखियौ, काल्हि देखने हेबै एगो सागवला, आइ छी परोड़ कदीमा आलू एकर तरकारी बनतै। 2-4 दिनसँ अहाँ नहि अबै छलियै वीडियोमे। किछु कहियौ जल्दीसँ। ओहो, चलू आब हम बनबै छी, आब एबै ने। ठीक ठीक। देखै छियै, आ बैग तैग टाँगि कऽ आब चलि देलहुँ दुकानपर। हमर माता राम आइ हमरा पर तमसायल छै, से हम पूछै छी। माँ गई गई माँ, देखियौ किया तमसायल छी से कनि कह ने। इम्हर मुँह देखा कही ने, ऊपर मुँह कए कही ने लोक सबके, किया तमसायल छी से कह। कहू तऽ, भोरे भोर हमर माँ हमरा पर तमसायल छै, उचित छै? अहाँ सब कमेंट कए कऽ बताबू। आ इहो नहि बुझै छी जे किया तमसायल छै। काल्हि भोरे हमरा माँ गेल उठबै लए, तऽ हम जे नहि उठलहुँ तैँ तमसायल यऽ। एकरा देखियौ, आइ स्कूल गेल नहि आ झूठोसँ नखरा करैए। रे उठ जल्दी। देखियौ, खाली हरदम नखरे करैत रहैए। माँ माँ करै छी। आइ जग देखै लए केने छी, जग नाश्ता करै लए, खेनाइ करै लए तऽ ई सब रोटी आ सब्जी दैए। कहिए अहाँ बड़ मोटा गेलहुँ हँ, आइसँ रोटी खेनाइ शुरू करू, भात बन्द। भाभी श्री भात हमर बन्द कए देलियै ये साफे? कनि मनि दऽ दियौ, एना नहि करियौ। कतऽ जेबै आइ एखन? आइ नहि मनबै? नहि, आइ जेबै। जेबै, लेकिन काल्हिएसँ अहाँके खोज भए रहल यऽ ओतऽ जे एखन तक गेलखिन हँ नहि। हँ। अहाँके जेबै आइ। अहाँके लेकिन जल्दी जयबाक छलए ने? हँ। भागवत छी अहाँके एहिठाम ओतऽ सभा गाँवमे। हँ। अहाँ एते लेट कए छी। पापा तऽ मानि लिअ नहियो जेथिन तऽ काज चलि अरे जेतै। पप्पा अहाँके पप्पा हैया देखै छियै पान लगा रहल छै। अरी नरी आदमी छै। आब लेट नहि करियौ। किछु नाश्ता पानी भेलै कि ना? हँ, भए गेल। एबही तखने ने हम किछु करबै। इम्हरसँ जाइत कालमे रहुआमे यज्ञ देखै चलि जायब। हँ। रहुआमे कनि काल देख ले, पप्पोके देखा देबै। हँ, पप्पा तऽ हमरा देखा देता। हँ। देखा। दुकान पर मरदुआरी जकाँ जे बैसल रहै छी। तू नहि गेली जग देखै लए? चल, आइ हमहूँ सब जेबै। चल चल, आइ सब गोटा संगे जग देखा। बकरैन तक जेबो, भागवतो तक। बकरैन देखै छियै, सब गोटा तैयार भए गेलियै जग देखै लए जाइ लए आ गाड़ीके थाहे पता नहि छै। हमहूँ दाढ़ी ताढ़ी कटा लेलहुँ आइ। तते ई सब कहलक जे दाढ़ी कटा, दाढ़ी कटा, दाढ़ी मोछ साफ कए लेलहुँ। भाभी श्री अबैए गाड़ी, अहाँ चिन्ता नहि करू। जग जग देखै लए जबही, राइते के ने लोक जग देखै छै। भाभी श्री आबैए गाड़ी, अहाँ चिन्ता। देखै छियै, भौजियो तैयार यऽ। आब हम जेबे। अबै छै गाड़ी। नहि नहि, अहाँ चिन्ता नहि। खरीक आबि गेलै हँ, खरीक। खरीक से बड़ टाइम लगतै ओकरा। खरीक से 3 मिनट मे आबि जेतै खरीक से। झूठे बजैया, अहाँ खरीक। तैयार, अहाँ तैयार भए जाउ ने खाली। तैयार छी कखन से यौ। अबैए अबैए अबैए। बड़का माँ देखै छै, बड़को माँ तैयार भए कऽ बैसल यऽ, आबि रहल यऽ। चिन्ता नहि करू, खरीकमे छै। 6 बजे जेबै ओतऽ। 6 बजे ने जाइमे 10 मिनट लगतै। ठीके छियै। पकड़ पकड़ पकड़। उड़ो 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 उड़ो। देखऽ दिअ गाड़ी वाला कतऽ छै। आबै छी, आबै छी, देख कऽ आबै छी गाड़ी वाला के। रुकू, गाड़ी लेट भए रहल छै। महादेव, गाड़ी बहुत लेट कए रहल यऽ। हँ, आ काल्हि कतऽ गेल रही? अहाँके दुकान बन्द रहऽ। वएह ने, दरभंगा। दरभंगा ससुरके देखबै लए। ओ ए, जंगली बाबू आबि गेला हँ टेम्पू लए कऽ। हमरा अङ्गनामे तहलका मचल छै आइ, बुझलियै की? यौ यौ मालिक, हमरा अङ्गनामे तहलका मचल छै। जल्दी चलू, लेट नहि करू आब, जल्दी चलू। पप्पा, अहाँ एते काल से बैसल छी, चलियौ ने जल्दी। ले ले, चल चल। जबी रह जग देखै लए जबी तऽ चल चल, तोरो लेने जेबो। देखियौ, गाड़ी अबै के देरी 1 मिनट के चैन नहि छै एकरा सबके। तुरंत अपन अपन जगह धए लेलकै। हम माँ गे, भेलै? एलै ने गाड़ी? लेट होइया? चलू गाड़ी आबि गेल, आबि गेल, आबि गेल। पापा मधेपुर बैस गेलहुँ हँ टेम्पू में। है देखियो हमरा संगे हीरोइन बैसल यऽ। एकरा आइ भोरे से तैयार यऽ जे हम आइ जायब जग देखै लए। स्कूल तिस्कुल ट्यूशन तीशन सब छोड़ने यऽ। टेम्पू में बैस गेलहुँ हँ सब गोटा। हाँ हाँ या हीरो, या हीरो हिमांशु हीरो हैया, आ एकटा हीरोइन इम्हरो यऽ। गई खेनाइ तेनाइ के व्यवस्था कए लेने छ ने? कियाकि आब तऽ एहिमे तऽ लेटे सेट, ई नहि जे भुखले रहि के करियै। आँय कथी के? छोला भटूरा? छोला भटूरा तऽ हम खुआ देब, ओहिमे नहि दिक्कत। छोला समोसा खेबी तू? कथी खेबी? अब बोल भरोस दियो सबके। हाँ चलू शांति से चलू, जय माँ भगवती रक्षा करबै शांति। देखै छियै रास्ता एतऽ तते खराब यऽ जे उतरि कऽ टपऽ पड़ल हँ टेम्पूके। एते सब चीज होइ छै, चारू दुनिया रोड बनै छै, एते दूरा जे छै साला केओ बनेनहार नहि छै। हमर माताके देखियौ, माँ सुपारी तुपारी लेने छै कि नहि? टेम्पू लगै छै जे पहिलेसँ नाकमे गई, कनि जगह रह दिअ, नहि तऽ साँसो ताँस लै कऽ। सब गोटा आब पप्पा यौ चलू चलू, आब लेट नहि करियौ। पहुँच गेलहुँ हँ यज्ञ देखैके लेल। आब अहूँ सबके आउ देखाबै छी यज्ञ। हर हर महादेव। जगो लए जेबे करबै, बढ़ू ने बढ़ू ने। देखियौ भीड़। जय जय भोले बाबा। देखियौ कथा भऽ रहल यऽ, चलू सब गोटे। देखियौ भगवान के जन वास्तविक रूप भेलनि वृंदावन। चलू आराम जाओ। गोर लागू बा, गोर लागू। सब गोटे पहुँचलहुँ। देखियौ सजावट कतेक सुन्दर यऽ। एहिसँ पहिने हम अहाँके अमृत कथा सुनबैत मे नारद जी श्रीधर के सलाम देलनि। राम अति सुन्दर। हाँ हाँ अच्छा। देखियौ इम्हर मेला ठेला यऽ, इम्हर यज्ञ। चलू अहूँ सब हमरा सब हमरे संगे अहूँ सब परिक्रमा कऽ लिअ सब। हम परिक्रमा कऽ रहल छी, अहूँ सब संगे संग कऽ लिअ। प्रत्येक कल्प में देवी देवता के अवतार होइए। अभी पाँचम राउंड घुमि रहल छी, अहूँ सबके 5 राउंड भए गेल। हिमांशु धीरे धीरे चलही ने रौ। हाँ अहाँके कै राउंड भेल? बड़का मत ताली एकदम से बजबैत जा रहल। गिरब टा नहि, आराम। इम्हर देखियौ ने, अहाँ द्वालक के त्याग पत्र दए देलियै? नहि यौ। तऽ फेर आबै किया फोन नहि करबै छियै? कोन जाबै? तहन फेर जबै किया नहि छियै? हमरा हे पप्पा कहै छथिन हमरो। पप्पा ई द्वालक किया नहि जाइ तिनका से पुछियौ तऽ। नहि, द्वालक जेबै। कहिया? टेंशन नहि छै। वोट ककरा देबै? वोट जकरा दिक्कत तकरा देबै। जकरा दिक्कत हेतै तकरा। ककरा दिक्कत छै? प्रशांत किशोर के? देखियौ प्रशांत किशोर नहि जेतै, फाइनल बात के पिंटू भाई कहि देबै ना। चलू आब एखन वोट बाट, वोट बाट काल्हि देबै, आइ पहिले पिंटू भाई यज्ञ ई बात देखू। भले दर्शन करै जाइ जाउ सब गोटा। अहाँ आसान भक्त हो जाओ कि हमर श्राप अछि, ई श्राप के भेट भगवान जे केस ये ओहिसँ तुलसी के पौधा के उत्पत्ति एहि संसार में है, जे सदा सर्वदा सर्वत्र प्रिय है। बिना तुलसी के जे के व्यक्ति हमरा शालिग्राम के पूजा करता, हम उनकर 56 प्रकार के भोग किए के लगावे। नाम के ऊपर सदा सर्वदा तुलसी रह के चाहिए। जे के व्यक्ति कनियो क्षण के लिए यदि तुलसी के शालिग्राम से अलग करे छै, जय भोले शंकर। तुलसी केवल गणेश जी के दिन में। वृंदावन बिहारी नाम। ओ मार हेबे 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 हेबे। इम्हर बैस बैस के आराम से सुनू आब 2 घंटा। आहा। ओहो। चॉकलेट लुटलो कि नहि? हम तऽ लुटि लेलहुँ। देखियौ, यज्ञमे तऽ दीदी सेहो भेट गेल हँ। दीदी, माँ सब उमर यऽ, माँ सब भेट घाट कए लेब। कतऽ? हँ, तऽ आब भेट घाट कए लेब। एक्सीडेंट के बड़ी त्रिकुंड चानन दियौ, त्रिकुंड चानन। आरामसँ हिमांशु बाबा के गोर लागिए है नीक जकाँ। ई तऽ दुइए टा कुंड भेल, त्रिकुंड दियौ ने। आओर देथिन। हँ, आब लगैए ठीक। वाह रे वाह, हर हर महादेव। एखन वो आओर बाकी यऽ कुंड। कोन से लिअ चानन। हँ, गोर लागू मालिक। दक्षिणा दए दियौ बाबा के 30 टका। 10 एके संगे काटि लिअ 30 टका। देखियौ, हिमांशु बाबू झूला झूलना शुरू कए देलक हँ। आराम से रे, आराम से। वाह, आराम से झूल, आराम से। देखियौ, मेला में झूला कतेक सुंदर लागल यऽ। आराम से चढ़, आराम से चढ़, झूल मारू। आराम से चढ़, एक बेर चढ़, एक बेर चढ़। देखियौ, चढ़ल है छै। हट लगा लगा, जल्दी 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 जल्दी। वाह वाह वाह, बहुत बढ़िया। उतर रो, उतर जो, अब लेट नहीं कर। उतर जो, आराम से उतर जो। भाईजी के देखियो, मेला में हारि थाकि कऽ तते चलल हँ, थाकि कऽ या बैस गेल आब। आँय, थाकि गेलहुँ? पैर के आराम से मेला ठेला में बचा के केओ रगड़ि नहि दिअ। एकटा पर से उतरल हँ भैया, दोसर पर कूद गई हो। भेलै, आब बेसी नहि कूद। दे कनिटा दए दे। असगरे असगरे खाइ छी? एकरो दियौ यौ बौआ, कनिटा के दे न। ए, शांति से दियौ, आराम से। एहे, एम्हर विवेका बाबू सेहो दए रहल यऽ। कनि कमे के खाओ, खराबी करत। आराम से देबै। ओ थकले आया, देखै छै सुगत मामा आब शुरू केलथि हँ। शांति से दियौ, शांति से। कथी? हँ, तऽ एहिमे सेवइ देने छियौ, देने कहाँ छै किछो? हर हर महादेव। चलिए। ओतऽ लगिए, बहुत बढ़िआँ छलै ने? बहुत बढ़िया छै। आ बड़का माँ सब कहै छलै जे लेट भए गेलै। कहू, लेट भेल रहै? नहि नहि, असल टाइम पे। असली टाइम इएह छियै। बीचमे बहुत नीक आयोजन। आयोजन, आयोजन लेकिन बहुत नीक जगह कयल आबे छै। नीक। बहुत नीक बढ़िया आयोजन छै। देखलहुँ आधा घंटा पहिले आधे आबे नीक। बहुत नीक, बहुत। आबि जो, आबो। हाँ, बहुत बहुत। गोपाल भैया, मेला ठेला में किछु व्यवस्था करबह कि नहि? छोला भटूरा सबके व्यवस्था करबह कि नहि? आब तऽ प्रोग्राम तऽ जे भेलै से तऽ देखलियै। आब आब किछु भोजनोके ने व्यवस्था चाही। आब किछु भोजनोके व्यवस्था दियौ, आब लेट नहि करियौ। हाँ, चलू, आब किछु भोजनके व्यवस्था दियौ। हाँ हाँ। भेल रहत तऽ हुनको ध्यान रहत आ नुकायल रहत। मस्त जिलेबी छिल छना रहल यऽ राजा राम के दुकान में। मेला में राजा राम के दुकान भेट गेलै। एकदम गरमा गरम छै। देखियौ की छै ने मजेदार। ओतऽ से एतऽ तक पहुँच गेलियै ने हमसब। दियो दियो एकदम। मेला में एलहुँ आ नाश्ता नहि केलहुँ से केना? देखियौ, सब गोटा भिड़ गेल छी नाश्ता करे के लेल। माँ सब जे एकदम से मेला घुमैत एखन। एखन बैसबे केलियै। हँ हँ, की भेटल यौ? सोना चांदी भेटल की? देखियौ, मेलामे आबि कऽ शुरू भए गेल आब ई सब पेट पूजा। आब घर पर खेनाइके व्यवस्था नहि छै? घरो पर छै व्यवस्था की नहि? चलू, मेलामे आउ आ कनि मनि रमन चमन नहि होइ छै, केना मजा हेतै? देखियौ, सब गोटा बैस गेलहुँ हँ। हमर माँ, बड़का माँ, बड़को माँके दियौ यौ। प्याज नहि ने छै? दियौ दियौ, बड़को माँके दियौ। नहि छै प्याज? पप्पोके दियौ। उम्हर छथिन पप्पा। हेबे, सबके दियौ। एक एक तरफ से दियौ सबके। गरमा गरम आबि रहल यऽ। शांति से दियौ, शांति से। इम्हर चाउमीन, इम्हर मोमोज। एकदम कनि नीक जगह बनेबै। हँ, शिकायत नहि हेबाक चाही। देखै छियै, हमर दुलरुआ भौजी खेतै। आइसक्रीम खाइ छै आ चॉकलेट पर ध्यान जाइ छै। दियौ दियौ जल्दी। मेला देखना भेल संपन्न, आब चली घर पर। चल जो, आब लेट नहि करै जइयौ। एतऽ की सब ठाढ़ भए जाउ, नीक जगह फोटो घीच दै छी। देखियौ, सब आब फोटो सेशनमे आबि गेल हँ। सब एक गोटा नीक जगह ठाढ़ भए जाउ। विदा भेलहुँ जे आब चलबै तऽ आब पहिले फोटो घीच लै छी, तहन चलबै। आब बैस गेलहुँ हँ गाड़ीमे वापिस जायके लेल। पूरा मेला घुमि फिर कऽ चलू। आब लेट नहि करियौ। भने सब चीज लए लेलहुँ। चलू, पहुँच गेलहुँ हँ घर पर नीके सुखे शान्तिसँ। सब गोटे या मार्केटिंग कए के एली हम मेलासँ। की भेलै? आब वीडियो के कए रहल छियै तऽ समाप्त। अहाँ सबके वीडियो नीक लागल हो तऽ लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, फॉलो।